मैथिली भाषाक प्राचीनताक सम्बन्धमे अति स्मरण राखब आवश्यक अछि जे ललित विस्तार नामक बौद्ध ग्रन्थमे जे लिपिक विवरण अछि ताहिमे एकटा वैदही लिपिक सेहो उल्लेख अछि। मिथिलाक नाम प्रसिद्ध भेला पर वएह लिपि मैथिली आ तिरहुतक नाम प्रसिद्ध भेला पर तिरहुत के नामसँ प्रसिद्ध भेल। मैथिली के प्रमाण रामायणमे सेहो देखल जा सकैए। मैथिलीक साक्षात उद्गम मागधी प्राकृतसँ भेल छैक, ताहिमे कोनो मतान्तर नहि छैक। रुचिपति, चण्डेश्वर, विद्यापति आदि व्यक्ति अपन संस्कृत रचना आदिमे मैथिलीक शब्दक प्रचुर मात्रामे व्यवहार कयने छथि, जाहिसँ बुझना जाइत अछि जे भाषाक रूपमे मैथिलीक स्वीकृति अति प्राचीने कालसँ भऽ गेल छल। वाचस्पति मिश्र भामतीमे मैथिली शब्द हरिके व्यवहार कयने छथि। 1801 ईस्वी में एच टी कोलब्रुक नामक अंग्रेज अपन पुस्तक एशियाटिक रिसर्चेज में सबसँ स्पष्ट रूप में पहिल बेर मैथिली नामक प्रयोग कयलनि आ ई सर जॉर्ज ग्रियर्सनेक यश छनि जे 1880 ईस्वी में मैथिली नामके सर्वदा हेतु स्थिर कयलनि आ कहला मैथिली एक गोट भाषा थिक आ कोनो बोली नहि थिक, एकर अपन साहित्य और परंपरा छै। नेहरू जीक समयमे वर्ष 1965 ईस्वीमे मैथिलीके साहित्य अकादमीके द्वारा एकटा साहित्यिक भाषाके दर्जा देल गेल। 1972मे स्वर्गीय केदार पांडे जी के मंत्रिमंडलमे मैथिलीके एकटा वैकल्पिक भाषाके तौर पर लोक सेवा चयन या बीपीएससी में जोड़ल गेल, परंतु 27 फरवरी 1992 के श्रीमान लालू प्रसाद जी के द्वारा एकरा वैकल्पिक विषयसँ हटाओल गेल, जेकि पुनः 2007 ईस्वीमे कतेको मिथिलावासीक संघर्ष आ आंदोलनक बाद एकरा फेरसँ बीपीएससी मे जोड़ल गेल। आइ यूपीएससी मे मैथिली 500 अंकक आ बीपीएससी मे मैथिली 300 अंकक विषय अछि। 22 दिसंबर 2003 क तत्कालीन प्रधानमंत्री भारत रत्न अटल बिहारी वाजपेयी जी द्वारा मैथिली भाषा के भारतीय संविधानक 8म अनुसूची में सम्मिलित कयल गेल। हुनकर मिथिला आ मैथिली भाषाक प्रति एकटा अलगे स्नेह छल। आइ मैथिली भारत में एकटा राजभाषा के रूप में सम्मानित अछि। एकर अपन लिपि अछि जे एकटा समृद्ध भाषा के प्रथम पहचान अछि। भारत के झारखंड राज्य में एकरा द्वितीय राजभाषा के दर्जा प्राप्त अछि। ई बिहारक क्षेत्र के अलावा नेपालक 8 जिला आ झारखंडक 5 जिला में सेहो बाजल जाइत अछि। आइ मैथिली के पढ़ाई विश्वविद्यालय में भऽ रहल अछि। एहि पर अनेको शोध भऽ रहल अछि। मैथिलीक अकादमीक स्थापना सेहो भेल अछि। आइ विभिन्न साहित्यिक संगठन एहि भाषा के प्रचार प्रसार करबाक लेल कार्यरत छथि। कतेको पत्रिका मैथिली में छापल लगल। कतेको रेडियो स्टेशन पर मैथिली भाषा में कार्यक्रम प्रसारित कयल जा रहल अछि। परंतु जे नहि भऽ सकल है से मैथिलीक माध्यमसँ प्राथमिक आ उच्च विद्यालय में शिक्षा। अगर मैथिली के, अगर मैथिली भाषा के लिखित रूपसँ बचेबाक अछि तऽ प्राथमिक आ उच्च विद्यालय में अपन नेना सभक, बच्चा सभक पढ़ेनाइ बहुत जरूरी अछि। आ मिथिलाक सम्पूर्ण समाज के भाषिक चेतनासँ जरूरी अछि। हमर सभक इएह आग्रह अछि जे अहाँ मिथिलावासी दुनियाके कतहु कोनमे रही, मुदा अपन घरमे अपना सगासँ, अपना सम्बन्धीसँ मैथिलीएटामे बाजू। जय मिथिला, जय मैथिली।